सौतीन के बेटी सब हमरा खेत में जे घास काटतै ओकरा हम बेटा के लोटा पर चढ़ा के खा जेबै। उ नहि बुझै ई मरद है तऽ लोटा पर चढ़ा के नहि खेतै। हम मौगी से तऽ बड़का अथी मौगा छी। उ बुझलक हन कि सब सौतीन सब घास काटि लेतै हमरा में। अच्छा देखै छियै कोन सौतीन होतै हमरा में घास काट फचिया लेबै सौतीन सबके हम। औरत तोरी बहिन ई छौड़िया हमरा में किया घास काटै गाय गाय तोरा तोरा सुधार नहि जे घास रखने छियै अपना खेत जाला ना है तोहर खेत छौ? हमर खेत। बाबूजी वाला लगायल छै? के हमर खेत छी? जाउ अहाँ के छी? ए जकरे खेत ओकरे तू अथी देखबै छी गे। हाँ, ना, हमर खेत तू केला काटली गे घास अहाँके नाम कतौ लिखल यऽ? हमर खेत छी। जाउ, नाम जाउ अहाँ। एना के गाछी जाउ जाउ। ई हमर देखैयौ खेत ने तोरा छै, गे? भैंसी खुएबै। देखैयौ? के देखेबै? नहीं देखलियै हमर अथी पावर? नहि गाँव देखलियै। आर में पूछ के आ जो जे बगरा के की पावर है जो। अभी तक नहीं आया। बेटी कखनी लाते? ठीक हो नहीं आया। अभी तक नहीं है। चमड़ी काट लगे। बाप के नाम बता, बाप का बाप के नाम बोल। घरे छै बाप। बाप बाप ना घर तो बाप के नाम बता। नहीं के देखी ना, देखियो ना। घास काटे छै हमरा डांटैया। ए देखी ना एकरा ई घास काट लेलकै हमरा में उन। तोर हो। के करे ई अपन खेत छियै ना। ए हमरा नाना के नहीं है, हमर बाप के है। तो हमरे बाबूजी वाला है, वो हमरे बाबूजी वाला। तारी तो हमरे बाबूजी वाला ना है। तोर हो। तारी हमर बाबूजी वाला ना त के तोर हो, तोर हो। के करे रे? बेटी काट घास। ए जिंदा लाश यहाँ से जत नहीं, जिंदा लाश यहाँ से नहीं जतो। फाड़ दो सीधा। तोरा तुम चीर देबो सीधा रे। ए तो हमर बाबूजी वाला है, इहो हमर बाबूजी वाला है। नाना के गई इहो हमर बाबूजी वाला है। बाबूजी वाला। के का तू देखबी रे? हां देखबे। तू का हर बात साहब तू हमरा मार देबे रे। तू पलटा तकनी से गिरा देले हन। तोरा की बुझौ रे? अब देखियो ए बुलडोजर। बाबू जीत गेल। बुलडोजर। बाबू भऽ गेल, छोड़ि दियौ। कैला झगड़ा सारा पूरा हड्डी हमर टूटल बा। पूरा हड्डी हमर टूटल है। हम कोन ढंग के बेटी छियै कि बाप के मार खाय के इनाम दै छियै? है कैला झगड़ा कर। है कैला ओना कर छौ? कम रे, कम तो पास है त छोड़ दे, कम रे बुलडोजर। मारै छी कथी लागे? छोड़ि दियौ। सार खूब करन होके मा देह पर पड़ल छै। हे बुढ़बा, फेर घास काटै लए। आ फरछियाल में दुनू बाप बेटी से ठीक छै, जाउ। देखली पूरा हड्डी के एकरा पावर। बच्चा जग बजे पूछो ना कैला झगड़ा करे। बजला नहीं करे, कते देर से पूछे छी कथी भेलै? है आ तू कैला यानी जात तू एनी आहा ना। हे कथी ला मारै छी बतेबै? छोड़ि दियौ ओकरा। माला हमरा अहाँ के बाबूजी कैला झगड़ा करे छल, लड़े छल? ओ झगड़ा करै छै, हम घास काटै सामने छियै, पूछाउ घास के नहि कथी ला काटै करै छै। छी? हां ने ई हँ, पहिले एहिमे। आ कहै छै सुन हमर खेत छै। सुन बाबा, इहो हमरा खेत है, वो हमरा खेत है। हमर खेत छी। आइ पर में घास है। हां आइ पर करने ई है। काटत, ई काटत। हो हमरा कहे के सुना ना, हमरा कहे के मतलब कि खेती तोरे बाप के है। हां इहो के ऊपर पर दादा के है। है सुना ना, है है बाजे दी रे मारते दी। ओकरा सम्हारू त अपना बाप के खेती तोहर बाप के है, आरी त नहीं तोहर बाप के है। हमरा बाप के नहीं है त तोरा बाप के हो। जब बोलै चाहिए ना भने रे। पागल भऽ गेलै यार, भने कथी लए कुटल करी एकरा, आब हमहूँ सब पूछ देबै एकरा। नहीं आबे के चाही अपना तऽ सबके। सब एहिमे तऽ फरचिया ले ना। ई नायका के मारे ला फरचिया चाहै छै। दिक्कत बा बच्चा। मारे ला चाहै छै रे। बे जितते जाबी ना ई पर मारे ला चाहै छै रे। फरचिया ले कोटे में फरचिया लेबो। जहाँ से फरचिया, पाई से फरचिया, पाई से फरचिया लेबो। है कहे कोट कोट के हाल जानै है, भैंसी भैंसी पर बैठे बैठे तो पिछुआरा खियाल है। आ कोट के की हाल जान गेलै। दूर खेती जे हुए दाइ। बीत देख जेतै। छोड़ा, ई छोड़ी के ना। ठीक है कह या कर। फरचिया लेबो हम अभी छोड़ियो से। बुझ जो बेटी के बेटी के समझा ले। भऽ गेलै। देख छी तार मोटका लड़की जात के नहीं बोले के चाही। मोटका बेर बेर पर हमरा देह पर पड़ि रहल है। नहीं पड़त। चलू घर चलू ना। चलू घरे। बाबू के कहाँ लगा छी पहिले बतिए तो कथी ला मरल ओकरा नहीं जाय देबो आ पहिले बता। बुढ़वा के छोड़ब नहि, खेती ओकर बाप के यारी बाप के नहीं है कन। देख लेबै, एखन जाइ छै, माल भुखले छै गाय। कटुआ घास कटै छी नहि तऽ की? पेट में कचमी हो जेतै गे धछिया। हमर जे भैंस कतना भैंस के खियाइबे त पेट में कचमी हो जेतै, भैंस के दिन रोग धऽ लेतौ। एना आब हमरे घास काटि लेलक दोसिया। और आब बापो मारलक ओकर, आ बेटी मारे छल गाड़ पर सटक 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 सटक। तऽ कहै छहक हमर बाप के बड़ बिगवा है कन, तऽ किया नहि बेच के चाटै छह कना होइ छ तू बम पिलाठ। एकरा एहन नहि ने हो चटकगर ओ तो करे जेना पड़ रहै देह पर सीधे। है चल हो, झगड़ा नहि कर, झगड़ा नहि, चल के चल। जाइ छियै चल बेटा, सर, नहि कर घर। आइ कोर्ट में फैसला आब लऽ जेबो, कोर्ट तक लड़बो, कोर्ट तक। पहिले थाना जेबो, थाना नहि लेतै तऽ कोर्ट करतौ, जेबो। कुछो नहि करतौ, ओनाहिते आ फर्जिया लिए। जा जा जाके जा। बुढ़वा पगला गेल छै। हे टुकड़ा में। हमरा मारबो कैलक लेकिन फनक लेली हुए भर। कोर्ट के पैसा के निकालतै? हमरा आर के पैसा है उनते। हम कहली उ खेत है तऽ उ खेत है, बाबू के तऽ एगो तऽ बाबू तऽ भीख मांगे चले कन रोड पर। आब तऽ जाइ छियै कन घर पर। मारलक हन जे बहु से ससरबा ले। बहुओ मारत बुझाइ कन ठुनके ठुनके। जाइ छियै।